बजलियै, कहलियै, रो सुन, केमा मे पढ़ै छही? ओ छोड़ा हमरा कहे, किया? चौथा मे पढ़ै छियै। हम कहलियै, चौथा मे पढ़ै छै तऽ दुकान से 20 साल तक अबै छै। ओ छोड़ा हमरा कहे, हमरा स्कूल के मैडम के अबिते नहि छै आ दुकान से 20 साल तक नहि अबै छौ। पहिले तऽ ओ जवानिए अबै छलै, आब कतौ कतौ गड़बड़ा जाइए। हम कहलियै, ई सब छोड़, ई कह जे 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै? ओ छोड़ा हमरा कहैए, 3 में जे 2 जोड़बै ने मास्टर साहब, 3 में जे 2 जोड़बै। हम कहलियै, रे कते हेतै? तऽ हमरा कहे, मास्टर साहब, हमरा फरछिया के कहू, हम एना नहि बुझै छियै। हम कहलियै, मान ले तोरा लग 2 रुपैआ छौ आ 3 रुपैआ हम देलियौ, कह कतेक भेलो? ओ छोड़ा हमरा कहे, झूठा कही के, कहियो चोरनिया चॉकलेट देबे नहि केलक आ खाना 3 रुपैआ दै छै। हम कहलियै, मान ले। ओ छोड़ा हमरा कहे, अपना मने हम केना मानि लू? हम कहलियै, छोड़ा एना नहि बुझतै। हम कहलियै, ई तोरा 3 टा अंगूर छौ तऽ ठीक। कहलियै, 2 टा अंगूर छौ तऽ ठीक। कहलियै, सबके जोड़ दही, कह कतेक हेतै? ओ छोड़ा एना कऽ 3 टा अंगूर निकालि लेलकै, एहिमे से 2 टा अंगूर निकालि लेलकै, एना कऽ जोड़ देलकै आर कहै छै, मास्टर साहब, एकटा लड़ करै छै, एकरो कतौ जोड़ नहि दियौ। हम कहलियै, रे मूर्खहवा, तू केना बुझबही? हम ओकरा कहलियै, सुन, तोहर बाप 2 टा आम के गाछ रोपलकौ आ मैं 3 गो सजमनि के लत्ती रोपलकौ, कह कते हेतै? ओए मास्टर साहब, बड़ी देर के बाद छोड़ा हमरा कहैया, मास्टर साहब, 3 में जे 2 जोड़बै ने, 3 में जे 2 जोड़बै तऽ 7 हेतै। हम कहलियै, रे बा, 3 में 2 जोड़बै तऽ 7 हेतै, तहाँ एको इंची कम नहि हैत। हम कहलियै, मे इंची टेप के कोन बात छै रो बुड़बक हा? छोड़ा हमरा कहैया, जे कहि देलहुँ से कहि देलहुँ। संजोग बस ओहि जगह स्कूल के मैडम जाइत रहे। ओहि मैडम के हम हल्ला केलहुँ, हे सुनू, अहाँ स्कूल के बच्चा के पुछलियै ये जे 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै? छोड़ा 7 कहलकै ये। ओ मैडम जी हमरा कहे, छोड़ा के 10 टा रुपया दियौ, पार्ले जी बिस्कुट खेतै। हम कहलियै, छोड़ा के पूछै छियै, 3 में 2 जोड़बै तऽ कहै छै 7। मैडम जी कहै छै, 10 रुपया दियौ, पार्ले जी बिस्कुट खेतै। ओ मैडम हमरा कहै छै, तऽ अहाँ ने नहि बुझबै, जहिया हमरा स्कूल में ज्वाइनिंग भेल रहै तऽ अही छौड़ा से पूछने रहियै जे 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै? छौड़ा 13 कहने रहै। ओ तऽ हमरे सन मास्टरनी हाथ लगलै जे एकरा खींच खींच कऽ, खींच खींच कऽ 7 पर अनलियै। धीरे धीरे 5 पर लएबै, धीरे धीरे 5 पर लएबै। ताहि दुआरे अहूँ सबके धीरे धीरे जगह पर लएब और जब नीक लागल है तऽ चाहब जे पर जोरदार ताली होबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद और अपने समस्त लोगों के समक्ष मंच पर उपस्थित छथि बड़ा सुंदर भाई।